दमी कर रहल है लागे नहीं है जी अब हम नहीं ई बाजि रहल छियै ना कि अहाँ बोलै छी की करियै एना जे बोलै छी अहाँके किछु भऽ जायत तऽ घर परिवार सब उजड़ि जेतै कोना हम सब जीबै माय बाबूजी कहिया तक बाबूजी के ना रहता है दाय ई तऽ सबटा भगवान के हाथ में छै जे आइ कते कमजोर भऽ गेलै हे भगवान कहे माय चल ना कनि खाना खिया देने बाबूजी के चल ना कनि खिया देने बाबूजी चलू कनि खाना खा लू ना दाय मोन नहीं निका मोन नहीं निका से खेबो जा कनिको तऽ खा लेब तऽ केना के जीबै नहि खेबै तऽ आओर कमजोर भऽ जेबै किछु खा लिए नहि चलू ने मोन नीक रहिते तऽ हम खा लेतियो दाय जा तू सब खा लगन जा नहि बाबूजी सांस फूले वाला दवाई दिया कतऽ से आनिए दवाई पैसे नहि छै एको गो रहिते तब ने आनि देते चलू खा लिअ किछु तबियत ठीक भऽ जेतै केना कते कहियो जर जबरदस्ती केने छ तू सब खाय के इच्छा नहीं है तू सब जबरदस्ती कहै छ खा लेला चले के शक्ति नहीं है अगर चले के शक्ति नहीं है हमरा तो चिंता है बेटी तोरा घर में हम अपने बीमार पड़ल कोना एको रुपैआ के आमदनी नहि घर में आबि रहल है। कोना तोरा शादी विवाह हेतै बेटी कोना शादी एक गरीब बाप कोना करतै तोरा शादी विवाह बेटी कोना करतै चिंता नहीं करू बाबू जेना नसीब में से होबे करते नहीं चिंता करू और तबीयत खराब भऽ जेतै नहीं बेटी खाय पर तऽ आफत भए लागल आ शादी विवाह के बाद सोचै छी तऽ हमरा बड़ आत्मा कलपत रहैया खा लू बाबू खा लू कनि खाउ ने कनि खा लू तऽ खाउ ने खिया दो खो ने दाय माय हाँ दाय कहलिए कि हम जे अगर कोनो काम पर जैतियै ने तो 2 रुपया के आमदनी घर में होइतो ओहिसँ बाबूजी के दवाई में हेल्प होइतो दाय तू ई की बाजि रहल छी बेटी सही तऽ कहै छी माय तू बेटी जाटी छी कतऽ जेबही तू काम करै लए आँय आ लोग की कहतै लोग की कहते हमरा से नहीं मतलब ना बाबूजी कहते घर मतलब घर में तबीयत खराब है कोई काम करे वाला नहीं है तो कथी करबी आखिर हम तोरा कतऽ भेजियो काम पर आ कोन काम तू करबही माय गे घरवा भैया जे हो ओहो तो शायद मजदूर में काम करे है ना हाँ तो ओकरा से किया नहीं बात कर हमरा बारे में कहीं न लऽ जेतै काम पर तो हम ओकरा जरे जरे काम कर लेबै 2 रुपया होतै बाबूजी के दवाई हेतै घर घर गृहस्थी चलतै ठीके दाइ तू कहली देखै छियै बात करू बेटी तू हमरा बारे में किया सोचे छै बाबूजी तोरा दुनू सिवा हमरा हेबे के है दुनिया में हम नहीं सोचबे तो क्या सोचता है काकी हाँ बौआ की बात किया बजेलो हम एहि दुआरे अहाँके बजेलहुँ बौआ जे हमरा घरके हालात जे छै से बहुत खराब भेल जा रहल आ छै कक्को के मन जे बहुत खराब हो हाँ घड़ी घड़ी खसै है ताहि दुआरे अहाँके हम बजेलहुँ की कहलहुँ कहै जे छी हमरा बेटीके नेने जैतियै रहए आओर किछु काममे लगा दैतियै रहए जे कुछ आमदनी हेतै रहए तऽ हिनका दबाइयो सब हेतै रहए आ घरमे भी साग सब्जी रहए बहुत जे छै से चाची ई की बात अहाँ कऽ रहल छी आँय अहाँके बच्चिया अखनी पढ़े लिखे वाली है आँय ओकरा नीक जकाँ पढ़ायब लिखायब कि अभी काम काज मे भेज रहल छियै बौआ केकरो भविष्य नहि बर्बाद करियौ बौआ ओते बात तऽ हमहूँ बुझै छियै हमरो बहुत बड़ा शौक रहै सपना रहै जे हम बेटीके पढ़ा लिखा कऽ आओर किछु हम आगे बढ़ाइए बनाइए गर लेकिन ई गरीबीके हालात मजबूरीसँ हम बेटीके काम पर भेजै छियै आओर पढ़ाइ लिखाइ सभटा छोड़ा देलियै देखते छियै एकर बाप के कतेक तबियत खराब भऽ गेलै। एतऽ तक दवाइ करबै से एको रुपैआ नहि छै, कोइ आमदनी नहि छै। तऽ ताहिके लेल बौआ अहाँके हाथ जोड़ै छी, हमरा बेटीके हाँ लऽ भैया, जाउ। माय ठीके कह रहल है। हमरा अपन भविष्य नहि पड़ल है, हमरा अपन परिवार के देखे के है, ताहि दुआरे हमरो काम पर लेने चलू। तऽ हम तऽ तोरा मने करबो, लेकिन तोरा पास मुसीबत हो तब की करबी? हमरा पास और कोनो रास्ते नहीं है। चल, चले के हो तऽ चल काम पर, लेकिन काम ठीक से कऽ लेबी ना? हम कोनो काम कर लेबे, कोनो ओतऽ काम। मजदूर के काम में ज्यादा भीड़ पड़े छै। कोई बात नहीं, हम कर ईटा लेबै। उठाए पड़तौ, बालू उठाए पड़तौ। हम सब उठा लेबे, हम काम कर लेबे, हम खाली बस हमरा लेने चलू। चल। घर के हालात ठीक नहीं है। जेना जेना देखै थिन ओना काम कऽ लिहऽ। हाँ, हम सब काम ठीक से करबै। जुगता कऽ जइहऽ रास्ता में, आ जुगता कऽ फेर चलि अइहऽ। जा बौआ। चलू भैया। चल चल चाची, लेट बाबू भऽ रहल है। ख्याल रखिए। जो। खाना पीना तू खा ले, बाबूजी के खिया दिए। जो, चलो भैया। चल चाची। चल। चल। माटी के सारी हो भाई, माटी में मिल जाई, केहू कुछ लेके नहीं जाई हो भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई, नहीं जाई। एक मिनट, एक मिनट, कनी हमर सहेली सब छै, देख न कनी। जे एक मिनट। लेट भऽ जेतै गई। कनी एक मिनट मात्र, कनी एकरा सबसँ बात कर लै छियै। जल्दी आ, जल्दी आ। कॉफी आदिया। हाँ लुत्ती, केना छियै? हम तऽ ठीक छियै, तू केना छी से कह। हाँ फबिका। आइ कॉलेजो नहि एली, कैला? की कहियो लुत्ती, हमर घर के हालात कुछ एहन भऽ गेलै ना कि हम मतलब पढ़ाब कहियो नहि जेबै कॉलेज। कहियो नहि जेबी? हाँ, हमरा काम करऽ पड़े है आब। अभी कतऽ जाइ छियै? हम काम करऽ जाइ छियै आब। काम करऽ? हाँ। कोन काम? मजदूरी के। हाय गे, तू तो बड़ा ख्वाब देखने छली बड़ा आदमी बने के, और मजदूरी पर उतर गेली। की करी, हमर बाबूजी के तबियत एते खराब है ना कि हमरा काम करऽ पड़लै। तो तोहरा बाबूजी के सोचे के चाहिए ना, जब हमरा तो आते औकात नहीं से हम अते बड़का कॉलेज में नाम लिखा, बेटी के छोटे के नाम घिनवे के लागी चल गेल वही कॉलेज में नाम लिखवा, जाई कॉलेज में तोहर जाय के औकात नहीं छौ। पता छौ दी, ई लोग मजदूर लोग ना कीचड़ में ही पैदा होइ छै और कीचड़ में ही मर जाइ छै। पगला गेला। हाँ आय। ए फटी जा, तू चुप रह, तेरे से बात नहीं कर रही हूँ मैं, ठीक है ना? जे तू कथी पर घमंड कर रहल छी? आय, आदमी के जे है एक समान सब दिन नहीं रहे है। ओ मजदूर, अपने औकात में रहो, ठीक है? तेरे तो हम सबसे बात करने का औकात भी नहीं है। तू किस क्वालिटी में है और हम लोग किस क्वालिटी में, ये देख ले। तोरे तेरे से तो दो लाइन भी नहीं बात करनी है, छी। तोरा सबके तो तमीजे नहीं हो जे कोन आदमी से केना बात करबी से। हे you idiot, हम लोगों को तमीज मत सिखा, ठीक है ना? तू अपने काम कर जा। मजदूर, मजदूर होके पैदा हुई है और मजदूर होके ही मरेगा। हाँ। पता छौ तोरा फोफी एगो बात? आइ हमरा आर के पार्टी छै, पार्टी, वो बड़का होटल में, 5 स्टार होटल में। वो तो बियर सियर डियर चिकन चिली वगैरह वगैरह डोमेस्टिक लॉलीपॉप सब कुछ रहते, और तू जो ईटा उठाबिया और बालू चालिया। हमरा आर तो जाइ छियै पार्टी पार्टी मनावेला। चल के चल के मैं बैठ। हाँ, बैठ ले। बाय फोफी। बाय फोफी। फोफी, कथी ले तू कानै छै? एते जल्दी नहीं हिम्मत हार। गरीब आदमी के अहिना लोग ताना मारे है। अखन जे तू हिम्मत हारि देबही तऽ फेर आगे कोनो सफलता नहीं भेटतौ। चल, उ बात के बिसर। चल, जहाँ चलले हन काम करे ला तब चल, बहुत लेट हो गेल। चल आ। ओ शिट, कहाँ रह गेलै ई सब? हैं मजदूर सब अभी तक नहीं एकोटा पहुंचल हन। हाँ हम देखे सोचने छली कि एक महीना में ई मॉल खड़ा कऽ देब, अभी तक नहीं आ रहल, कहाँ रह गया? मालिक लेट भऽ गेल ताहिके लेल हम माफी चाहै छी। अरे माफी चाहै छी, टाइम देखी कते लेट लेट भऽ गेली है मालिक। 10 बजे वाला है। आइ बचिया के माँ हमरा बजा लेलकै अंगना में, तें दुआरे कुछ गप सड़का करे लगलियै, ई ताहि दुआरे लड़की- लेट भऽ गेल। लड़की के छै रे? मालिक एकरो घर के स्थिति बहुत गंभीर छै, ताहि दुआरे मजबूरी में बेचारी हमरा संगे काम करे ला एलै। ई काम करतै? हाँ हाँ। अरे एकरा से काम होतै रे? हैं? मालिक हम सब काम करबै, पहले हमरा हमरा बुते जते काम होतै ने ओते काम हम करला चाहबै, अपना हिस्सा के हम सब काम कर लेबै। देखू बौआ, अहाँ से भीड़गर काम नहीं हैत। हम कर जाओ लेबै। घर जाओ। नहीं मालिक हम कर लेबै। यहाँ पे ईंटा उठावे पड़े छै, बालू उठावे पड़े छै, गिट्टी उठावे पड़े छै। हम सब कऽ लेबै? हम सब उठा लेबै। मालिक हम सब चीज सिखा देबै। बोले अहाँ दोसर मजदूर से हमरा 200 रुपया कमे देब, लेकिन हमरा काम करे दू। देख धोरबा, तोरा पे हम जिम्मेवारी सौंप के जाइ छियो, सब काम नीक होय के चाही, बुझली कि नहीं? मिस्त्री आवे वाला है, जल्दी से ईंटा यहाँ पे चौकबा के रख आ बालू रख यहाँ पे उठा उठवा के। ठीक है ठीक है ना? ठीक। हम आबै छियो 1 घंटा में। ठीक। ठीक है, बढ़िया से काम करिए, जाइ छियो। चल दाई, जितने उड़ तो उतने ईंटा ली है। अस्सी से उठैया, 80 से रखिए। हाँ कॉफी भैया केना तू गिर पड़ला? आय पावे ले फिसल गेलै, ठेस लागि गेलै तै पा गेल बाठी। तू ठीक से ना चलते आय, आ केना तू ठेस लगा लिया गिर पड़ली? एना में तो तू टांगे हाथ तोड़ लेबे। तोरा तो हम कहने रहियो तोरा से काज नहीं होतो, आ जबरदस्ती हमरा संगे चले ला काज करे ला। भैया हम काम नहीं करबे तो हमर घर के ना चलते, हमर बाबूजी के दवाई के ना आते। देख फोकी, मजदूर के काम एते आसान नहीं है। मजदूर भरि दिन जे है धूप में कड़ा मेहनत करे छै, तब साँझ में जाकर 2 पैसा के आँखि देखे। आ ई तोरा खातिर नहीं हो, बुझली? तोरा लेल ई असंभव काम हो। तैयो हम करबे, अपन घर परिवार के लागी कुछ हम करबे। देख जिद करे छै त हम कहै छियौ एकटा बात, हमर सलाह मानबे तू? कथी? कहलियौ कि जे काज तू छोड़ आ तू जो घर, आ तू पढ़ाई जे फेर से शुरू कर। नहीं भैया हम पढ़ाई लिखाई करबे तो हमर घर केना चलते, हमर घर के खर्चा केना पूर्ति होते? देख फोफी, तू भाई कहले हन त हम भाई के फर्ज निभेबो। जे पढ़ाई लिखाई में खर्चा लगतै उ सबटा खर्चा हम तोरा देबो, तू पढ़ाई शुरू कर। हमर बाबूजी के की होते? हमरा पढ़ला से कुछो बाबूजी ना के होते इलाज ना। के पैसा हम देबो, हमरा पर तू भरोसा राख, बुझले? जे कहै छौ बात पर तू भरोसा राख, सबटा चीज हम पूर्ति करबो, तू पढ़ाई के शुरुआत कर। सच भैया? सही कहै छियौ। भैया भैया आजकल कोई केकरो मदद नहीं करे छे, तू हमरा एते मदद केलक, बहुत बहुत धन्यवाद भैया। दाइ इंसान इंसाने के काम अबै, ताहि दुआरे हम कहै छियौ कि अपना दम पर तू कुछ करि कऽ दिखा, बुझली? जो पढ़ाई के शुरुआत कर। ठीक है भैया। माय गोर लागै छियौ। नीके रह बेटी, आ खूब तरक्की करिहे बाबू। हाँ माय। आ जा नीक से पढ़ाई लिखाई करिहे। जा। बाबूजी कहाँ है? हाय बैठ बाबूजी गोर लागै छै। बेटी, एगो बात पूछियो, कहली पुलिस वाला जे फॉर्म भरने छलक ओहिके की भेल? आँय? बाबूजी, फॉर्म के अप्लाई कर देने छियै और तैयारी कर रहल छी के पीछे। आब देखै छियै आगे नसीब में कथी होय है। देखै छी। बेटी, बेटी, एगो बात कहियो। हाँ बाबूजी। कागज के कश्ती से, कागज के कश्ती से नैया पार नहीं होती बेटी, कागज के कश्ती से नैया पार नहीं होती, और कोशिश करने वाली की बेटी कभी हार नहीं होती, कभी हार नहीं होती। भैया। हाँ दाई। कहै छी कोई अपना भी अपना के कोई एते मदद नहीं करत होते, लेकिन 5 साल से अहाँ हमरा के एते टाइम दऽ रहल छी, एते खर्च कर रहल छी, एते मेहनत कऽ कऽ। दाई, ये हमरा तऽ बस एके गो सपना छै कि कहिया तू पुलिस ऑफिसर बनबी कि तोरा देख कऽ हम सैल्यूट मारिए आ हम कहबै जय हिंद आ तू कभी जय भारत। हाँ भैया। बुझली? हाय, एक राजा एक रानी, अजब प्रेम की गजब कहानी। देख, हम पुलिस के तैयारी कर रहल छी, तू हमरा डिस्टर्ब नहीं कर बीच बीच में, ठीक है? ओए होए, पुलिस के तैयारी, ऑफिसर बनते तब अपना और के स्कूटी के चालान काटते तब कभी हेलो मैम साहब, सैल्यूट मैम साहब। मजा चले गए जब वर्दी पहन के आते ना तब अपना और का सैल्यूट मैडम। ख्वाब देखी ना अगर ख्वाब अफसर बनेंगे। बड़ा बड़ा ख्वाब हाय। है सुधल बाप के बिगड़ल बेटी सब, तोरा सबके संस्कार अखन तक नहीं बदललो हन? आँय, केकरा संगे केना बात करबै, अखन तक तोरा सबके सुधार नहीं भेलो हन। ए फटी चाय, ज्यादा बकबक मत कर। मैंने तो तुझे उस दिन भी बताई थी, तेरे औकात नहीं है मेरे से बात करने के, इसीलिए तू मेरे से बात ही मत कर। बड़ा आया मुझसे बात करने वाला। वो कहते हैं ना लंगूर के हाथ में अंगूर। हाय। ए, खबरदार, ओते बदतमीजी नहीं कर, हमरा पढ़े जा रहल छी, हमरा पढ़ल जाय दे। हाय हाय, पढ़ला जेबी गे जल कुमिया, सुन ना, हमरा तो लगे छै अफसर कलेक्टर और आई बेर सीएम के कुर्सियों इहा लेते सैया के साथ में पढ़ेला। खबरदार, ई हमर सैया ने भैया है। ओ भैया, दिन के भैया और रात के सैया। वो कहता है ना लंगूर के हाथ में अंगूर मिल गया। एकरा से की मुंह लगबै छी? चलू, एकरा बात पर ध्यान नहीं दिया। अहिना ई सब बिगड़ल नाच करैत रहतै आ संस्कार कहियो नहीं बदलतै। सपोर्टर सैया तो बड़ा अच्छा है, कहाँ से मिल गया चुपचाप रह। तुझे? पागल सब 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 दिन ओ कलेक्टर मैडम, ओ अफसर मैडम, सलाम सैल्यूट सैल्यूट। हाय मस्त जोड़ी है। मैं समय हूँ और जो भी इंसान समय के साथ में चलता है वो कभी इंसान पीछे मुड़ के नहीं देखता। ठीक उसी तरह फूफी ने कड़ी मेहनत और सच्ची लगन से ऑफिसर बन गई। उसका साथ देने वाला ढुरवा वह भी हवलदार बन गया और उसके परिवार की स्थिति भी अच्छी हो गई। उसके पिताजी की इलाज होने के बाद वह भी ठीक हो गए और हमेशा उसको ताना देने वाली वो लड़की, उसकी परिस्थिति ऐसी हो गई कि उसे खुद समझ नहीं आया कि कभी हमारी हालत ऐसी भी हो सकती है। कते नीक कार छै अपना और के एहने कार छलो ना। हाँ, ई, ई, कॉपी? हाँ, पुलिस के वर्दी में? है कॉफी नहीं कही, मैडम कही मैडम। अभी मैडम कोनो मामूली नहीं, आईपीएस ऑफिसर छथुन। आईपीएस ऑफिसर? हाँ। ई केना भऽ गेलै काका? तू तू तो बीमार छला ना, तोर बीमारी बीमार छलिए बेटी, बीमार छलिए, लेकिन देखी भगवान के कृपा से बीमारियों हमर चलि गेलै आ किस्मतो हमर सबके पलटि गेलै। आ तोरा पता नहीं छौ साइंस कते अगाड़ी बढ़ि गेलै? पैसा देलियै काका के इलाज भऽ गेलै। आइ देखी काका कते फिटनेस छथुन। का का काकी काकी दोसर घर में बर्तन मांजै छलियै ना? हाँ बेटी, बर्तन मांजै छलियै, लेकिन आब नहि। कहावत में छै जे कहीं धूप कहीं छाँव। आ मालकिन कहीं मालकिन? मालकिन आ यह नहीं देखी 4 चक्का गाड़ी आ मकान के देखली कते ऊंचा पर छै से। आई माल के मालकिन भेलै मालकिन। तोरा और के किस्मत तो बदल गेलो, लेकिन हमर किस्मत केहन भ गेलै देख। ऐसो आराम के चक्कर में घर घरारी सब कुछ बिका गेलै, स्कूटी बिका गेलै, साइकिल पर चढ़ै छियै फैसिलिटी में। ई देखी कुछो नहीं रहले हमरा और लाभ कुछो नहीं। लुत्ती, एगो ऑफिसर के नाते नहीं, तोहर सहेली के नाते कह रहल छियो, आइ के बाद कोनो भी गरीब के देख कर तू मजाक नहीं उड़बिहे, नहीं तो तोहर जिंदगी मजाक बन कर रह जेतो। कते हमर मजाक बनौने छली तोरा याद हो ना? आ वएह मजाक तोरा पर भारी पड़ि गेल हो, तोहर जिंदगी खुद मजाक बन कर रह गेल हो। देखे छी ना, ताहि दुआरे कोनो भी गरीब के मजाक नहीं उड़ावे के चाही। और तोहर गुरूर तोहर घमंड तोरा ई जगह पानि के धो देने हुआई, ताहि दुआरे कहै छियो। हम बहुते बड़का गलती कर लिए पप्पी। हम तो सोचे छलिए एक मजदूर कीचड़ में जन्म लै छै और कीचड़े में कीड़ा के तरह मर जाइ छै, लेकिन आइ तोरा सबके देख कर बुझ गेलिए मजदूरों के बेटी बेटा सब कुछ कर सके छै। और ई सब केना भेलै तोरा पता छौ बेटी? ई सब भेलै जे देखे छी ढोरबा एकरा वजह से, ढोरबा एकरा मदद केलकै और एकर मेहनत के वजह से एकर कामयाबी आ एकर कदमों के नीचे छै। लेकिन ई घर आ पुलिस के बड़ गेल। ठीके छै करण, ठीके कहै छै काका, तू ठीक कहै छ। मेहनत के वजह से एते कामयाबी मिललै हिनका। जाइ छियै हमहूँ सब मेहनत करबै और कुछ हासिल करबै। जो बेटी जो, बेकारे में तू समय बर्बाद करे छे अपन। जो तू हम मेहनत कर आ कुछ हासिल करके देखा। ठीके कहै छै काका, कुछ हासिल करके देखे। जो बेटी, और केकरो मजाक नहीं उड़ई है। जो। नहीं। आइ हम सब गोरा मिथिला के बेटी के सैल्यूट करे छी।